कनिया हे। की भेल माई? खैनी खेबा ले। बस कथी खाइ छी अहाँ ये? हे, ले ना कनिया उठो। चूहो ने सो खाइ छै। देखियौ तऽ ठोर केहन भए गेलै, कारी दाँत केहन कारी भए गेल ये, आ तब जाके अहाँ खैनी खाइ छी। खैनी खेने से की होइ छै खाइए? की होइ छै? गो बाबू, कते बड़का बड़का लोग के देखलियै कैंसर भए गेल छै। आइ कतऽ पूरे खा लेने छै, दाँत कारी भए गेल छै, बीमार पड़ै छै। ई खेनाइ बहुत बुरी बात छी। अरे ओतना टा से खेलिए खैनी तऽ किछो ने भेलै, आब खैनी खेबै तऽ कैंसर भए जेबै, एहने बात बाजै छै। हँ माँ, कैंसर होइ छै, नहि खाउ खैनी तैनी, अहाँ खैनी बेकार खा रहल छी। हेले खा ने कनी। नहि खेबै हम। कहै छै कि बूढ़ भए गेलियै, आब कहियो कहियो लगेतै तऽ हमरो देतै ओ। हेले लऽ दऽ कनी। कहै छै कि लोक सब खान खैनी खाइ छै तऽ नशा लागै छै। खैनी किया खाइ छियै? नशा लागतै तऽ कतौ गिर पड़बै तब। हँ, कनि कला खाइ छियै तब नशा रहै छै, तब नहि खाउ। अपने टूटि जाइ छै। वाह! नशा। हे! घर के डॉक्टर, घर के डॉक्टर के तोर पुतोह। हाँ। की सब कहलको हम सब सुनै छलियै पछाड़ी से, बुझली? वाह रे, खैनी लगबै छलियै ने। तू चुपचाप रह गे, सब चीज हम सुनि गेल छी। मरा अहाँके की भेल ये? खैनी खाना से मुंह कारी होइ छै, मुंह भभकै छै, दांत कारी होइ छै, विभिन्न प्रकार के दांत में रोग लगै छै, प्लस टका पैसा बहुते खर्चा होइ छै। हम आइ तोरा कते दिन से कहै छियौ माय गे खैनी छोड़ि दही। देखियौ ने, हमरो कुछ खा ले। लेकिन तू नहि बात बुझै छी। आ कनिया के जे फटकार पड़लो भागे, तोहर कसम हमरा दिल पर मलहम लैके, ताहि दुआरे तू आइए से खैनी छोड़ि दे। छोड़ि दियौ माँ, फेंक दियौ खैनी, नहि खाउ। नहि खेबै? कनिया ये। आँय? बाप रे बाप ये। की भेल? अहाँ बहुते नीक संदेश हमरा माय के देली। वएह तऽ हम कहै छी, सुनबे नहि करै, देखै छियै ने हमर गप। लेकिन आब लागै छै छोड़ि देतै हमर माँ। तोरे जनमल धिया पुता तोरे संस्कार बाँटै छौ। कहै छलै की बारे कैंसर होइ छै से कहै छलै। ठीके तऽ कहै छियै। बहुते लोग पीड़ित छै अखनी ओहि बीमारी सँ। खैनी मिलै ओहिमे तोरा चून होइ छै दाँत के नीचा के। चून देने रहियै सब मिला। मांस खा जाइ छै। मांस खाइ छै। माय गे, अइया से छोड़ि दही खैनी। ले, नहि खेबै। वाह, माँ तालिए कनिया, माँ तालिए। हमर माँ छोड़ि देलकै खैनी खाइ लए। हमर माँ बड़ी सुन्दर छै, छोड़ि देलकै खैनी आब खाइ लए। नशा मुक्त परिवार। डर भए गेल, कहै छै कि गालमे घा भए गेल, गुद्दी खा गेल, कैंसर छै, मरि जाइ छै। आब नहि ने खेबही? नहि खेबै। कनिया। हाँ। हमरा कोइ नहि कहल। ये धन हमर कनिया जाय, हमरा माय के 10 बरस आयु और थका दे। सएह तऽ देखियौ ने। एतऽ कनिया छै कि बाबा लक्ष्मी छै आबो। बैसू बैसू बैसू। ई बात रामलाल हमरा कोइ नहि कहना रहै, हम छोड़ि देने रहितियै खैनी। माय के हाथ भी लागे। तऽ हमर कनिया कते हमरा कहलकै हमर साउस बेसी दिन जीतै। हम ने भाड़ा मरि जेबै, कहै छै नहि फेकू। एना ओना कनिया आनै छै ब्यूटीफुल। आब नहि खेबै। कथी कहै छै ब्यूटीफुल यै? आ सुन्दर छै हमर से नीक। ब्यूटीफुल कहै छै। अरे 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 ब्यूटीफुल। हाँ। खैनी खाइ छलियै बा, खानो कनिए खाइ छलियै, भात एतबी खाइ छलियै, एतबी, भूखे न लगै छै। आ कहाँ लगे बहुते लोग कहै छै जे खैनी नहि खाइ छै ताबा ताबा टॉयलेट में ससुराबे नहि करै छै। हँ, जब खैनी नहि लगा दे टॉयलेट नहि होइ छै, आदत भए गेल। आब जे छै से खूब के पानि पिया टॉयलेट जो। हाँ। मस्त। या तऽ खैनी खा के कोन टॉयलेट लोग जेतै? कोन आदत छियै ई फोकटिया ओहिमे आदत? दाँत पुरवा जे अरे। दाँत के जड़ि दुखा ना। आब सबके कहि दै जे हमहूँ खैनी नहि खाइ छी, अहाँ सब छोड़ि दियौ। आब हमहूँ खैनी छोड़ि देलियै, आब अहाँ सबके नहि खाउ। हमर दाँत कनकनै छलै। हमर कनिया की कहलकै जे हे माँ, खैनी छोड़ि दे, हमरे शपथ छौ, कैंसर भए जेतौ। कैंसर के डर से घाव डर के मारल घाव खातिर हम खैनी के फेंक देलियै। आइए से नहि खेबै आब हम। गोर लगै छै गो बाबू। हमर माँ सुधरि गेलै। कते नीक हमर माँ छै। देखियौ, माँ होबऽ के चाही तऽ एहन होबऽ के चाही। खैनी खाना से की होइ छै? आदमी के विभिन्न प्रकार के बीमार पड़ै छै। आइ हमर माँ खैनी छोड़ि देलकै तऽ आब हमर माँ जिंदगी मे कहियो मरतै तऽ नहि, जहिया भगवान लऽ जेतै तऽ लइए जेतै, लेकिन बुढ़बा बुढ़िया रहै छै अंगना मे तऽ सुन्दर लागै छै। 10 बरस आओर जीबै। अहाँ सबके हमरे माय के, हमरे कनिया के जे अपने सबके समक्ष संदेश देलकै या, ओकरा अपने सब पालन करियौ आ नशा मुक्त परिवार बनाओ। जय मिथिला। आब कहियो ने हमे खैनी खेबै।